तो मार दे छी। मारे शरम होय होला, शरम, निर्लज्जिया, बेलज्जिया, दोसर छोरा नहीं भेटतौ। हमरा साइ चली फेकल, हमरे साइ। आँय? चल निकल, निकल हमर अंगना से। निर्लज्जिया, आइ दिन के बाद जे देखलियो ना, त आइ छोड़ देलियो 100 दिन के बेटी, दोसर दिन सीधे रेत देबो, बुझले कि नहीं? आइ के दिन के हिसके छुड़ कतऽ गेलो अंगना के जनवा? या या मोर के वाला नहीं तो कथी हो मन में, कथी हो मन में, कथी हो मन में? आइ आ दिन से फेर छोड़ी जरूर घूमबी, आँ घूमबी ना छोड़ी कत घर वाले से आए के बाद ना घूमबी माये। तो हमसे कहलिया घर वाली जरा घूमबे, दुनिया के कोई बहिनो रह ना घूमबे, बुझले कि नहीं? आय समझ में आला? बुझ गेली, हम बुझ गेली। बुझ गेली? हम काम पर उठ बैठ आ हमर बेटी से माफी मांग, मांग। माफ कर दो, हमरा गलती से हो गया। माफ हमरा तो कर के नहीं मन करी माय माय। गे एकरा बेर माफ कर दे, बुझली? आ देखिए कर रवैया केहन है, आ कनियो जे दाया बाया भेलो कि ना हाँ। तो सीधे फोने कर दिया तू। हाँ। तो इहा ना फोने कर फोन देबो। कर दिया, तबियत सीधे ठीक मर्डर होती। करवा दो, मर्डर। चिन्ह नहीं छै हमरा। अब न करबी कहियो गलती हम जीवन में। बाबूजी कहाँ रहली? घर न? बाबूजी विदेश में है, याददाश्त कमजोर भेल। मोटी वाला के ये सुनू ना। कथी है? शरबतो बना के दियो ना माय के, एक गिलास से कनका ठंडा हो। हम अखनी अंजल ग्रहण नहीं करब, बुझलिए कि नहीं? जा हमर बेटी खुशी नहीं रहती गए, हम जाइ छियो। अच्छा जो जइया तो फोन कर दिए। होते। अरे सार के बेटी, तोरा तो कटबू अभी, घर खोल के कटबू सीधे दू दू इतने टुकड़ा। मारल के तो सुधर ली। गए गए, फरसा मत, फरसा लगा। ना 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 ना, हम कल धो के चटबा धो के चटबा। अरे मोहब्बत वाला बात न बतियाओ माया, तो पूरे फायर हो गेल। नहीं, हम दोसर चीज सुन लिए तो सब भूल के लिए ये। ना ठीक है, ठीक है, जाता हटा ले छी न तो ठेस लग जात रहे। अगर के तो रहते हम इधर रह दे। हाँ, इधर रह जूता। बैठू का, हाँ बैठू। परारे जतना से खेसारी दाल दर छी आय कोठो पमाया न तोरा कलो लगी चुके खाऊ लाते लेकिन का मतारी तोर के ते मरल को हमरा। कोबी में जब खाद मार देबे 1-1.5 किलो तब ठीक होती, अहू पार के कोबी जोरगर हो जाती के हैं। कथी सब रचाय के फेंकी तू सबके, चल गे देवाल जोड़ देले छी तैयो हुलकी बुलकी दैत रहे छै, कहि दै छी तैयो देखी ता नजर गरम गरम। आ कथी भेल आ छोटकी? कथी होय लगली एकरा? कथी भेलो छोटकी, तोरा उल्टी करे छो? ये दीदी, मन घूमे। कनिया मन घूमी छो? हाँ। खट्टो खाए के मन करे छो? ये खुशी के खबर है कि कथी? बउआ होय वाला कनिया के ही। बउआ होय वाला है? हाँ, बउआ ही दिया में। अरे भाई सात डमरू हमर डमरू। हाँ। डमरू हमरा कहे बाप कहियो न बनबे। आ डमरू, आ डमरू है, देखो बम बम बाप बन गया, आ बम बम बाप बन गेला। खुशी भ गेल, मिठाई आइलो आ सबके टोला में जाओ ना बाप। पहले डमरू के मुंह में कोचबे रसगुल्ला। हाँ तो जाओ ना, आनो गाना तो जाइ छियै। लागे कि हमर कन्या कते सुंदर है। अभी छै मिठाई बांटले हम। या ये सुनै छी ये? हाँ। ये से सियाव संतोला ला लेब या होतै, होतै, लऽ लेब, लऽ लेब सब चीज। छोटकी हमर सपना तो पूरा कर देला, तोहू माय बन गेला, हमहू मम्मी बन गेलिए। चला एकोटा काम नहीं करिया की। चांदी की डोरी सोने का पलना झूला झूलाऊ तुझे ओ मेरे ललना। रे अर्जुन छै? हाँ। कहलियो डमरू भैया के देखली? डमरू के? हाँ। नहीं था, देखोगा ना था तू बचबित होती ओकरा। देखूगा ना, हम जाइ छी चौक पर, कहीं धोखो से नजर पड़तू ना। हाँ। ओकरा हिया ने खुट्टा में बांध के रखले रहियो, खुट्टा में। पहला मारबो से? मारबी ना ओकरा, ओकरा की करबी से हमी जानी छी ना। अभी छी हम चौक पर से। पहला कहीं खुट्टा में बांध के रख। आ बम बम भैया कल की तो कारण तो जरूर कुछ होते। जाइ छी सार के ता। कोन शौकीन सब हमर भैंस के छोड़ि देने छै आने घर में कितनी रौनक है। ए भौजी छी। ए सिंगर केना है, बड़ा गीत गाबि दे। मिठाई खाओ भौजी, मिठाई खाओ पहले। मिठाई? तोड़ के भौजी खाओ ना पहले। आये कथी के हमें मिठाई खियाबै? बाप रे बाप, बड़ी दिन के बाद भगवान हमरा घरे तक कहल के ये कथी कहू भौजी, खुशी से पागल हो गेल छी हम। भगवान तकल के ये आ तकल की है तो हमर छोटकी कन्या के देह में धिया पुता है। आय बाप बनने वाला छी बाप। ये दुइयो महीना में भेल बियाह के आ धिया पुता रहि गेलै देह में ना, बढ़िया है, बहुत खुआबऽ पड़त। भोज तऽ खियाबे करब, धूमधाम से खियाबे। ओहि सार डमरू के अबै छी मुंह में कोचले रसगुल्ला पहले, बड़ा जे हमरा ताना मारे। अबै छी हम कनी देर में। जाओ जाओ। घर में कितनी कते खुशी है नहीं, बम आ ये धिया पुता नहि होइ छलै तऽ कते दुखी रहै छलै, लेकिन जेठकी के भगवान नहि देखलक। बेचारी कते लाचार है, कते उदास रहै छलै। की करतै, ओकरा बुझाइ सौतीन तर मे लिखले छलैया के, ताहि दुआरे नहि भगवान दै छलै धिया पुता। की हेतै, ओकरो जन्मल हेतै तऽ ओकरे हेतै की। चल ना। कैला हमरा पकड़ के ल जाइ छ तो? चल ना हमरा घर ल, छाली खिएब। नहीं, हम चाली के बैठ। दूध पीबा, दूधे पिया देबो, चल आब। नहीं नहीं, रह ना। या है देखो, या है भैंसी जगाई पीबा, लगा दियो मुंह में। गाय के हम केला पिए ओना केला कर छै रे, केला घिचने ल जाइ छै। हौ आब न तू कथी कथी खेबा? कुछो नहीं खेबे हम। कथी चिकन? सर। मटन चिल्ली? ए आलुआ। पनीर चिल्ली? अरे अरे, भेज चिल्ली? छोड़। डमरू। हाँ मामा। हो कते देर से बात में उलझा के रख। धन्यवाद तोरा, धन्यवाद। स्थिर कर। कथी भेलै? तो तोड़ देबो। भाग से शुक्र मनावा कि मोछा तू छिला ले ले, न तो गोटा गोटा के उखाड़ दीती ओहि पर से हम आइ। अरे कैला उखाड़ते हमरा मोछ? कैला उखाड़ दी से देखब। चल आई खा, खा आई खा ले भाई रे, तू निकाल के खो। सब सब खा लियो। ए सब केना खा लेबी रे? और ओकरो सबके देबे रे। कथी के? चार पांच गो ला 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 और राख ला ला। कथी के उपलक्ष्य में खेली रहो? उ दिन बिसर गेला, ताना मारा हमरा कि कहाँ होइ छौ तोरा बेटा, कहाँ होइ छौ। देखू भगवान सुन लेलकै, हमहूँ बाप बने वाला छियै। ताहि पर मिठाई तोरा मुंह में कोच देलियो, मन तऽ होइत रहल कि खोरना कोच दीती। आई हो मिठाई बंठा गेल हो कि हवा निकल गेल हो? बाप बने वाला छियै तऽ लोकल मिठाई बटबी, लोकल। नहीं रे नहीं, मस्त। बने वाला छै ने, बनलेगा तऽ नहीं। बनबे करबै। अब कोन टकान रहतौ कि गिरतौ? कोइठे हम तोड़ देबो बिया। पगड़ी सम्हारा न पहले तो अपन टकला देखायो है। देखो हो कथी कहै छै कि केकरो देख के जरे के न चाही आदमी के। भगवान तो सुन लेलखिन हमरो, लेकिन तोहर बोली फिरता हो तो मन में जो दुख लागल हब से निकलत अब हमरा। देखी भेलो वाला नहीं हटर हटवे ने बटे छै, स्वाद कही है। आय पोखरी में रही माछ। हाँ। आ माछ नहीं उपटलो नहीं रहे या नौ नौ कुटिया बकरा रही करे देहने करे। तोरा जी का नहीं, तोरा न्योता देबो। देखू जे दिन छठियार रहते ना, तोरा छिपा न पिटबेलियो अपना बेटा के छठियार में तो फेर कथी ला। ए, बम बम ना हमर नाम बम जो, बम। जो, जो। आ, जेबे हमरा करै नहीं छी। देबो। आय? हमरा नहीं देबो। तोरा तो स्पेशल खेबू भाई छै ने तू हमर। आय, केना? सार ओहि दुआरे रोइ करत ने छला, हम ओकर मिठाई खैते तऽ कथी जबरदस्ती खैलक? हमरा मुंह में कोच देलक। जबरदस्ती कोचलक होगा? नहि कोचल की? खाय के मन छल, 12 गो बहाना। आ कोच गेल तऽ थुकरि दिया। तऽ थुकरा नहीं भेलो, नहीं खाय के मन छल तऽ। मीट छलै। मीट छलै आ खट्टा छलै। जा मत, हमर काम भऽ गेल। सार घूस देने छलो रो, हमरा घुरिए ने छलै या पकड़ि कऽ। हम कहै छी चोरा केला हमरा चबने है। एहि सार के केना भऽ गेलै बहू के पेट में बच्चा? आँय? हे भगवान, गोर लगै छियै, तोरे में राखि लिह आ नहि होते तऽ गिरा दिह। ये सुन न, कथी कहै आय? छै पूजा, हमरा माथा खूब घुमाए। माथा दुखाइए अहाँके? कई बेर समझाबै छी हम कि खाउ पीबू एते जे सेब समतोला अनार सब रहै छै लबैत, से केकरा लागी? कला ने खाइ छी कि ओ सुखल सुखलैया ने तऽ खा जाइया। रसोई से बजू न। आय, अच्छा रसे कथू खाय के मन करिया? हाँ। कथी कहू न। करू करू खाय के मन करू। करू करू, एक मिनट एक। सुखलैया छै गे, सुखलैया देखी से केनी अबै कथी भेल ये मसाला पीस मसाला पीस अभी मत बढ़िया मन से बाजे ने ओइसे सुखलिया सुखलिया कहैत रहे छी। सुखलैया छै गे प्यार से बोल। 1.5 किलो मछली के मसाला पीस। हम you गेलियै, you मछली लेके अबै छी, है कि ना जान? डेढ़ मछली लेके किलो की? मसाला पीस। जल्दी पीस। 400 नहीं आइन देबो हमरे से। कथी? 400 नहीं है। आरो? लहसुन। हाँ, देख ले सब चीज अभी, तो फिर बाद में ना कहिए। मीट मछली के मसाला ले ले, फिश मसाला अभी छी हम। ये अंडा वाला ल लेब की? हमरा लेकिन अंडा का बड़ माथा पसंद है ता, लेकिन का माथा जा 2 मिनट तब मसाला पीसिए। ये कनिया, हम बाद में जाय दै छु की, सब करवाल दीदी घरे से ने जा छी मिरचाई के बुकनी आने की। करू करू तोरा खाए के मन करी छो ने त अपना घर में तेजा मिरचाई नहीं है त आनी छी की। जाउ न तऽ हमर घर वाला कते खुशी होइ है आ हमर सौतीन है तऽ हमर सौतीन नहीं बुझाय, बहिन जखन बुझाय, कते मान है। आ हमर सास जे रहती तऽ बुझाय हमरा तरहती बधा के नचैती चारू बगल। लागै छै मशीन एते कुट्टी काटे वाला, औरो कुट्टी काटि के रख ये लै छियै, नहि तऽ ओहि टाइम मे फेर दिक्कत भऽ जेतै, नहि एतै तऽ अपनी भैंस खेबो करै छै दूधो। दीदी। हँ कनिया, केना छ? ठीके छी। कह न। हमरा छोटके के नहीं करू खाए के मन करी, ओहि से तेजा मिरचाई एलिए मांगे। तेजा मिरचाइ लऽ? हाँ। मांगे ला? बड़ा छोटकी के सेवा पानी भऽ रहल छै। सेवा पानी केना नहीं करे, खुशी के बात ही नहीं तऽ करे पड़ती हमरा ने। हाँ हाँ, खुशी के बात ऐसे तऽ हमरा कहलकै बम बम। उहे तऽ कहबे करत। आ मिठाई उठाई नहीं देलक? देलकै मिठाई, मुँहे मे आबि कऽ खिया देलकै। आँय। खुशी तऽ हमरा एना लगतियै, जब तोहर देह मे बौआ रहितियै कि नहि, तऽ हमरा ओहिसँ बेसी खुशी लगतियै, बुझलक कि नहि? तऽ हमरा देह में हमरा धिया पुता होय नहीं वाला है तो छोटकी के भऽ गेली ने। छोटकी के तऽ भऽ गेलै, ओ चीज हम बुझलियै, लेकिन अपन तऽ अपने होइ है ने। कम से कम जते मानदान अखनी ओकर होइ है, तते तऽ तोरो हेतियै ने मानदान। तोहर मानदान तऽ ओते नहि होइ छ। ये दीदी, ठीके बात कहै छी यहाँ। जब भी मर्दवा बजैत रही ने तब झरैक के बजैत रही हमरा फोन। झरकि के बजै छ ने, अखनी ओतने भेल। अखनी जब खुशी भेलै तऽ ओते बात भए रहल छै, जब धिया पुता भऽ जेतै तब कते बात हेतै से बुझै छ? ठीके ठीके बात कहै छी। कभियो नहीं नीक बोली नहीं बोली ही मर्दवा। आ कहूँ धिया पुता जे भऽ गेलै ने तऽ छोटकी के तऽ तरहतिये पर रखतै आ तोरा तरहती पर की, तोरा घरो मे नहि रह देता। ये दीदी, कथी कहै छी हमरा? अब भगवान हमरा उहे लिख देने है। लिख देना है से बात नहीं है। देख, तू खुश रहे ला चाहे छ ना? हाँ। तऽ हम तोरा एकटा उपाय बतबै छियै, बुझलह? कहू ने तऽ। आ तोरा पछाड़ी पछाड़ी बम बम नाचत। लेकिन कोन उपाय कहै छी, कहब तब ने। चलो ने तऽ कहै छियै। चलू तऽ दीदी। ये तेजा मिरचाई तऽ यहाँ लेलिए, पीसऽ पड़ती। हमरा माथा केला। ले ले। दीदी, ये उल्टी होय है ये? हो कनिया। आइए तो बुझाय हमरा घर में दू दू का। हेलो, ए लेकिन तो मछलियों में उल्टी कर देती है। हम जान के उल्टी अरे करै सुनू ने, छियै। कथी कहै छियै, अपना घर में अब दूगो खुशियाली चलि आयल। कथी भेलै? दीदी के बौआ है। जय हो भगवान, जय हो, जय हो प्रभु। जब भी कहै छी उहे कहै छी कि भगवान जब दै छी ने, छप्पर फाड़ि के दै छै, छप्पर फाड़ि के देखी आ एक छोड़ के दू। माँ गे माँ, बैठले छलै अखनिये फोन कटऽ लगलै। ये ये। तोर मतारी ने तो मरि गेल, मतारी ने तो मरि गेल तोर। हम सुतो रहते एते चौर। हे हे हे, कोई फुटा नहीं हमर मतार के मोरा ताई। कथी कहै छी, सुनू ना ये। बोलो। जाउ न बस स्टैंड। राम न जाऊ कहीं बस स्टेशन। हमर बहिन केना एतै गोरे गोरे, से कहू तऽ? आँय? बहिन अबै छौ तोहर? हाँ, हमर बहिन अबै है। साली जे अबै छै तऽ तोरा पहिले न लोग कहते, कहै छै बस स्टैंड जो, बस स्टैंड जो, चल जाओ। ओए। अरे सरधुआ, साली के नाम सुनते माते की कुछ अंगी धर टूट गेला। तऽ कहिया से के एगो चेहरा देख रहल छी, बोर रहली हो गेलो, लेकिन ई साली के स्टेशन पर बैठल है की? हे हे हे, आ ये ना सुन, आ बेसी जे ऊपर नीचा के ले, बुझले कि ना, हुलुक बुलुक तब बुझ लियो चुरकी पकड़ के उखाड़ लेबो हम। तऽ आब कला रोकी छै कि ओली तऽ आब हमरा जाय देबै साली के लाबे देर होइया हमरा। तऽ जो ना ई कहाँ दुनू कहिते माते एकर नींद टूटि गेलै। हम तऽ बुझै छियौ ने तोहर तोहर दिमाग में कथी कथी चलैत रहे हो। आज्ञा टेम्पुल वाला केना जीजा भऽ गेलो आज्ञा? हम तऽ चिन्हबो नहि करै छली आ ओकरा की जीजा हब जीजा हब। आइए हम कुमार सब छी दीदी कामे तऽ हम केकरा चिन्हबे करते पहिले? जीजा केकरा नहि जीजा नहीं चिन्हबे? करबे हम। चिन्ह तू सबके चिन्ह, आ हम चिन्हबे नहि करै छी। आ जीजे हब तऽ जीजे हब। कते बारे छै ने ना? कहू ना। आ एकला हाथ छो अहाँके पपिया मन है बुझलिए। उ सार टेम्पुल वाला कथी कहै छलियै? हम हाथ में से हम टेम्पुल किनने से कहिए आबि से हम रेती चौक पर ठड़ा भेल। आइए साले छी तऽ जिसकैबो नहीं करतै। हाँ जिसकैतै केला नहीं जिसकैतै। की भऽ गेल जिसकाली? आब ओकरा लागी सब दिन आइए आउ उ रति चौक पर ठड़ा भेल बुझलियै। उ कथी उ ये दुकान पर जीजा बैठल, चलू हम दुकान में जाइ छी। कहू हमरा सारू लेखा बुझाइ है। ये टोला में का जीजा है बुझलियै? ए टोला में के जीजा है? हाँ। ओ भगवान चल चलो चलो। ना तऽ। आ तोरा याद में पगली दिन रात हमर देह पूरा खजुआइया जे छौरी तोरे ला मन चुलचुलाइया। आउ जल्दी। आ खजुआइया केना पजुआइया। जीजा उठवर? ए साली छी। हाँ जीजा। हम तऽ कली हमर घर बाली छी। जमाई जमाई कथी की है कथी के घर वाली छी? आइ दिमाग के नहीं हिस्सा दीदी लगतौ दीदी। रे सारे कहिया से एकरा चिन्है छियै? ई सार धियो पुता से अपना दीदी घरे रही है। पूछी तऽ सार बालू बालू खेली छले आ जब जे कनिका जवान जे भऽ गेलै तऽ आस पास कबड्डी कबड्डी सब खेलऽ लगलै। आ आइ काल्हि तोरा से बियाह कऽ लेलकौ तऽ कहै छी सार हमर घरवाली है। हाँ गे मौगी। आँय? तऽ हम कहै आस छी पास खेली छलियै हाँ, गाछी में खेलै जाके। हाँ जमाई जमाई मर्दा कोनो डिजाइन के नहीं। मिर्गी है भैया। छोड़ू ना जीजा कर मन ओनाहिते छछिया पपिया है। कहू ने केना छी? जीजा कैला कहै छी जान कब तो नहीं मुँह कहलिए ललीपॉप चूसब? नहीं नहीं। नहीं एगो चूस लिया। नहीं खेबै जीजा भऽ गेलै। आ बड़ी स्वादिष्ट कुमार में जे चूसबी हम से वाला है। भऽ गेलै। भेट भेलो कहीं तो स्ट्रॉबेरी फ्लेवर। हे सार कहीं के। ऐसा तू चूस लिए सार मारे जमेर से कन पटा फाड़ दो। पूरा मन भेट गेलै कि नहीं? दैया से मुँह जमाई ठन्ना के कोई तो बात सुनना में तोरा रस लग गयो। आ सार बियाह है कले ना बियाह है कले ना। दिमाग नहीं है के जे दिमाग के नहीं हम हमरा नहीं दिमाग के तोरा नहीं दिमाग। चल तू घर आई तू चल घर आई। सुनू पहिले हम कथी कहै छी? छोटे से चानल जिनल है। हाँ। तो हम बजैये ने के। यौ चानल जिनल है चिन्हल जानल कहियो ना ई कोन बकलेल हा जोरे बियाह कऽ लेल जे यस्सा, हम ऐसा रे। बकलेल हवा ने ई हाथ ला। मारि हथौड़ा से कपार फाड़ देबो हम। ए, दुनू के बियाह कला हम जाइ छी घर। अच्छा हम जाइ छी घर। जो सा जो। ना ना बैठ बैठ ना साली ना। बैठ। ऐसा जे तू गेला के घर चलबे की तोरा की रुकू मन? ने कथी कहै छी? ई हाँ के लौना करै छी। हम आ बस गाड़ी ट्रक जेबै छी। ने गाड़ी तऽ आरो जीजा सब भेटतै हमरा बुझलियै सब बजेतै हम बस ट्रक छी। रुकू केंका केंका रुकू हमर आब पारा है बेसी भऽ गेल। चल सारू लू ना। सार हे कहीं के साया, गर्मी देखबै या हमरा ला वाह 10 रुपया तऽ बाँचि गेल लॉलीपॉप के नहीं चूस सार जो। ये जीजा के फोन करू ने जीजा आबै तू तऽ लिए ला। हमरा तऽ टेंशन होई दिमाग तोरा तऽ भरि गाँव चीजे हौ। या जीजा हाँ, चल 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 केना छ जीजा? अब बड़ी सुंदर समाचार बहुत दिन के बाद आयल। आवे में कोई तकलीफ तो न ना भेल? कोई तकलीफ दो करी रुकू ना सारू रुकू ना सारू लोक देखी तऽ की कहतै एना घर में जाओ केना चलै छी बम के साली बम के साली घर में जाओ सब आदमी। हाँ केना है तऽ रास्ता में आबे में कोनो दिक्कत तऽ नहीं भेल या? हमरा पूछती से बात से बात हम अहाँ से पूछब कि कोई तकलीफ भेल रास्ता में? ठीके है से तऽ कथू नहीं भेल या। चलू ना। चलाभी ला तो एलियै हम कहलियै अहाँ कला चलि एलियै हम कहलियै साली होती हमर अकेले आयल। हाँ। तो हम जाइत रहली ओहि ला न तऽ अहाँ तऽ हम महफा सजबा दितियै। ए ठीक है तऽ चलू ना। तऽ चलै छी चलै चलू ना। अहाँ कला चलि एलियै अबैत रहै छी चलू हमरा ना। एने आउ साली जी चलू आउ आउ आउ। घर वाला खर्रे जीजा लग के फरार। अच्छा कोनो बात नहीं सर अति मत एक बेर जरूर अथी मजा। छोरीके जे विदाई देबै तऽ फॉल्स लगा दै छियै साड़ीमे, छोरीके नहि होइत रहै लगा फॉल्स, नहि तऽ फेर हमरे लग पठा देतै तऽ कथी होतै। लगाइए दै छियै ताहिसँ छुट्टी छूटल रहतै। आओ लेके चलि एलिया। ए देखियौ ने। खुश रह, खुश सारू रह, बैग केना बैग छियै? उतारू, बैग उतारू। गोर लग। खुश रह, खुश रह। आ केना बढ़िया से एलै ने? हाँ, बढ़िया से एली। तब और सब कह। ठीक है दीदी गे। हाँ। अंगे दीदी, हमर सब जीजा नहीं लगते गाँव में? हाँ। एकरा बड़ पित्त लगै छल, बजा दै छलै तऽ। ए, एकर स्वभावे ओहने है। हमर सुनू ने दीदी के का। आबा नहीं, ने आबा नहीं, ने आओ ने। बकरी पठरू जे है, हाँ। बकरा सब जे रही है, सेहो जीजे लगती है का? नहीं जीजा नहीं, मजगुआ लगतै। केना बजै छै? बकरा सब बाटी सब। ए सार केना बजै छै? हम मति ठीक खराब हो। हमरा तऽ यही ला टेंशन, भरि गांव जीजे जीजे। हम कहै कोन छियै, अहाँ सरो के आ परो के बना लेबी सारू तो होत। भेल नहीं कथी है? एकरा कहाँ दुनी मजाक कर लेलकै, आब कथी भेल ओते बात हम कहाँ जानै छी। अइलियै रास्ता में तऽ ठीके रहलै दुनू नहि। उ दोकान में अर्जुन जीजा नहीं है? हाँ। तो उहे बजा देलकै केनका से केना छा तऽ ओही ला। ए, उ बनभुटका। हाँ। दुकाने वाला जीजा। हैं? तऽ टेम्पुल अर्जुन के वाला कहै दुकान पर छली कथी जी। करे गेल रहला जैसे कि तऽ छोट में संगे संगे खेलल छल तऽ बजबो नहीं कर, बजेबो नहीं भेंट करे। करेला? हाँ। अच्छा हो न तऽ बजा देलकै तऽ कथी भऽ गेलै मेहमान? हे सुनू ने हमर बात। हाँ। सारू के ओती भूख लागल हम बुझली, बेसी दूर से ले चल के दियो परेस के कनी खते ता। हो गे दीदी, तऽ एकरा बड़ भूख आ लागि। ललिता। हाँ। कहलियो तोहर ओहो सहेली आयल हो? आइले। हाँ, आइए साँझ में जते भेंट करे के हो तऽ कल चला हमरा चलो जोरे। तऽ भेंट कर लै छी। अहाँ नहि खेबै? न, हम आबि तऽ खायब, हम ताले सारू के कनी ना। खिया दियौ। नहीं भूख लागल हमरा। ये सुनू ने, अहाँके सवेरे भूख लगैत रहे ने, अहाँ ताले जाके खाओ, हम अबै छी सहेली से भेंट कर। नहीं, कहाँ चले सबेरे लगे लिए न ओनाहिते जाउ, लागि अहाँके जाइ बहिन छै। जमाइ ओहने रहैया बज जाउ ने, खाओ ने। मेहमान, गोर हाथ धोइ लिअ, हम खाना लगा दै छी। चलो जाइ जीजा। छियै। आँय? देखी तो बहन कोई है ये है बाजू में न है। अबै है चट। अबै छी हम। गाछी हाथ ताछी धोना नहीं के होय। हाथ नहीं धोना के देखले, नहीं देखले, मिस्टेक हो नहीं गया। देखला है बरन, तऽ केना गाड़ी गाड़ी नहीं जा सकै छियै। ले आओ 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 ना। दीदी भऽ गेलै, ले जाइ छी। ले जो जो जो। दीदी हमर सुनू तऽ। हाँ। ओनी गाछी वृक्ष है। कहिलो गाछी वृक्ष बाहर भीतर जेतै मेहमान? नहीं। ए, पूछ टॉयलेट लिअ। है? उहे। टॉयलेट है या? नहीं नहीं, नहीं चाहिए टॉयलेट जे अवश्य खाय ला मेहमान तऽ। गोर हाथ धोइ कऽ आउ, हम की कहै छै कर। गाछी देखलिए गाछी? हँ जीजा, गाछी के देखली नहि तऽ छोट पे के याद चलि आयल। देखा, तू अबित रहे छ न तऽ हमरो पुराना दिन सब किताब के पन्ना जी का सीधे उल्टे के शुरू हो जाइत रहे छै, कथी कहियो। छोट मे आबै छलै तऽ कते बढ़िया लगै छलै, लग खेलै आ छलियै। हम हँसै तऽ रहियो छलियै। विपक्षे में उतरि गेल। तू जब बियाह कैला तऽ हमरा सारू कोनो पसंद रहे एको ठो बकुला जी का लगी छै उज्जर में उज्जर। कते चिकन होइ जा। आब तोरा चिकन लगी छै, हम न चिकन लगी जीजा, छी। एगो बात कहियो, हमरा दोसर कोई चीज पसंद बुझलो हो? हाँ। तोरे गाँव में का। हमरे गाँव में? तोरा मन में के छलै कहियो। कहा ना, कहा ना आप। कहियो कि आप कहा ना, तब कथी छुपेबा हमरा से? अर्जुन छलै। उ दुकान वाला? हाँ। उ करिकवा छड़ा कौआ? करिवा कला को छो। तो अर्जुन छड़ा कौए है कि? अच्छा हुआ, अब ओहि सबके चक्कर में न पड़िया। कितने साल के सारू है मिलल है कि ना, आ टाइम टाइम पर दीदी से भेंट करे अबित रही हा। अइबे नहि तऽ दीदी तऽ। यार, खा पी के दाल तो हमरा पच गेल, आ ये हमरा घर वाले के केनी ल गेल है सारू की कथी थाहे नहीं है। कहलियो दीदी के सामान पर जबते से जते सिंगार पेटारी सब ओहि में से ली है। ए! बुझला? मिले ला सहेली सबसे? हम भेंट कर लेलियै। आई गे न देखी छी तऽ खाली गाछिए है। हे महाराज, कह के सारू अहाँ के कथी कहू, वहाँ नहीं घर हुआ। हमरा तऽ कतौ नहीं देखाय गाछी से। देखी तऽ गाछी के ओहि पर घर ये से दूर ही तऽ न बुझाइए अहाँके। ओहि ने सहेली रहली आयल ललिता के तऽ भेंट घाट करवा देली है कि ना? हाँ। मिल ले। हम मिल लेली। सारू अहाँके रहली, कहले घरे जाके आराम करू खा पी के, तऽ कहाँ एनी भटकते चलि एली अहाँ? अबिते रहली ने हमसब घरे यौ। आराम कर, आराम करैत करैत हमर नींद हराम भऽ गेल। अहाँके छै आराम करू, खैबी नहीं। दीदी चलो कहैत कहाँ चलि गेली सब घूमऽ? खतै खतै कहलियै। और हम ई बात मात्र अहाँ से पूछी छी, जब भी चली तभी से भरि गाँव घूमी मिले ले जीजा सबसे कि अब खैबो करबे? सब कि हमही छी एकर जीजा। पैर गांव जीजा करते करते अबिए आ केना कहै छी एकेटा अहीं छी जीजा। एगो बात कहूँ, अहाँके मन के बड करिया आदमी छी। जते मन के गोर छी करिया। अहाँ ओते भीतर से हम कहै छी न छी ओते फ्रेश। नहीं, हमर मन बड हम कहै साफ छी जीजा साली कनिका घूमि लेलकै तऽ कथी हो गेलै, ओहू ला अहाँके मन में डाउट मारिए यौ। नहीं, हमरा टेंशन सारू। ओहि लाग ओहि लागी ना बा टेंशन। टेम्पुल वाला के कहै छलै, टेम्पुल वाला कहै छलै अहाँ चक्कर में हम टेम्पुल छी कि ना। हमरा ए, तो ओहे हमर मन साली सब दिन से ओहने मजा किया है। चलू, भूख लागल हबा। नहीं जीजा के भूख नहीं लागल। देख फलू के ही नहीं भूख लागल। कोन कोन खेला तमाशा अहाँ सब लगा के रखले छी घर में, ए, शुरू करी सुख छी। चैन से कोई नहीं। ई नाक बढ़िया से साफ क के आ कुट्टी दिया अथी भैंसी के खाए ला, बुझली नहीं? सोची तो अभी खेलिए एकरा, अहाँ एते टेम्पर में कला बोली छी आई। टेम्पर में कथी बोले छी कर छी, चुपचाप जे कैसे से कर, दिमाग खराब नहीं कर, बुझली नहीं? हमरो से एना पिताई छी अहाँ। त आ कथी छी महाराज? कथी करे पड़ते है ये तो? एक चोटी कैसे सुमास में नहीं आके कथी? कहली नादी साफ करू आ कुट्टी दियो गथी भैंसी के खाए। आटा मिला देबे कनका। जे कैसे से करू चुपचाप, दिमाग खराब नहीं ठीक है, करू। जाओ जाओ। हम जाइ छी घरे खाना खाए ला, भूख लागल हमरा। हे कनका हमरो पर ध्यान देब, हमरो भूख लागल हब। सब साफ क क्या मिलाए पर रुका लाबी छो कुट्टी पहले एक छिट्टी। कोन दिन देखो पड़ी होबे आई हमरा घर अंगना बहारे पड़ी, वो my बज से ना हो। तब इस नहीं तोर बाहर नहीं छो तो आय बहारते छी नहीं है। देह में जाम लाग गेल हो। तो कब कथी सुति सुति के बाहर उता ओना ठोरा के कला बैसी का हैं बढ़िया से मुंह फोड़बे के थपा नहीं डर लागो से, बुझली नहीं? हां भौजी बाहर ले छी, जाऊ ना। चुपचाप काम कर जल्दी जल्दी। अच्छा। देह में बुझाय शौक नहीं तेरे काम करे तभी से। बाहर छिया। सबके काम आ रहते तो गोड़ हाथ दुखाए लगल। पुतवा नहीं सुने छा? हां my. कथी करे छा? खाना बनबे छी my. खाना बनबे छा? एक गिलास पानी लेके आबा त। हां एली my. एथिन my. हां दा। जाइ छी my तुम खाना। रुको ना, चाय लेके आबा। चाय? हाँ। My दूध कहाँ है? जे कहै छी से कर, चुपचाप जा। दूध कहाँ है? दोछिया ई बेटी ने तो। ऐ कथी भन बनाइ छै, चुपचाप ला ना। My चाय ढारै छी, चाय चाय। हाँ जल्दी लेके आ। हैया देली, भऽ गेलै 2 मिनट my, 2 minute. सौतीन के बेटी कहीं का नहीं तो हमरा केना साधे लेथिन my. हाँ दा। अब भूख लागल, चुपचाप भात लेके आबा। लाबै छै, चाय पीथिन तो ना भात खेथिन। जे कहै छी से कर ना। हाँ, जाइ छी। चाय बुझाय पातर, काल्हि से बेसी देर बरखे, बुझली नहीं? हम आए, हम आए। जल्दी लेके आ, my my नहीं कर। कुर्सी पर बैठल हब, ऑर्डर फरमाबे हब। My. हाँ। लियो ना खाना। आना। खड़े रहिए my की ओनमा तो जिए पाले। आएगा 100 दिन का बेटी आते ना रुका तरकारी बनाता है। नून में बेसी छा। हाँ, रहे। हम अपना हिसाब से my ठीके देने छलियै ओहिमे। ए। हम अपना हिसाब से नीके बनेने छलियै। हम कहै छी तोरा तो जबान चलबै छै। ओ my, हम ठीके नून देने छलियै। ठीक। मसाला पीस के बनेलियै तरकारी, तऽ हमरा की तऽ केना नूनगर भऽ गेलै। ए पीस के बनेले? My ये नूनगर भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै, कनि मखा मखा खा लू ना। नूनगर भऽ गेलै? ध्यान कतऽ रौ, ध्यान? रस डहि गेलै तऽ नूनगर भऽ गेलै। रस डहि गेलै? ओ my ये। जब तो छाली चूल्ही ले तऽ रस केना के जरलै, ध्यान कहाँ छल तोरा? ध्यान कतौ नहि छलै my ये, आँच लागि गेलै बेसी। तोरा भूते घर के काम नहि होतौ, बुझली ने? चुपचाप जा घास लेबो। घास? हाँ, जे कछु जतबे कछु ओतबे सुन, चुपचाप गेली ने से। होते माँ। आब केहन मन लगे पुतहु बने ने, एने होते एहन साउस के ने करबे तऽ मजा लगतै, बुझली ने? ये दीदी एते कपड़ा देने छलिए कुंटल से खींचते खींचते डाँड़ पीटी सब टूटि गेल। डाँर सब दुखायो रे भाई। कथी कहै छै हमरा? हमरा अपने घरे से घर के ना बाहरते बाहरते आरो डाँर पिटी हमरा अपने दुखायो। जे मतार हमरा बच्चा में एगो कपड़ा नहीं खींचे देलक से आइ हमरा एक ढकिया कपड़ा खींचबेलक के माय। कतऽ जाइ छी? कतऽ तू जाइ छै छिट्टी मिट्टी लऽ के? जाइ छी घास काटे लो। घास काटे जाइ छी? बेटी घास काटे लो बुढ़ा। ये माय, ये छोटा हट हट हट, सॉरी। रे रे रे। गे। बोलते रे सौ दिन के बेटी नहीं बोलती। गे सुन न गे माय, दिन के अखन त 10 बजलो आ से काम करते करते मार देलको, आ भरि दिन त अखन बाकी हो। माय, अगर अपना तीनू कोई के नहीं मरे के हो त घर नहीं जो, चल कतौ चलि जाइ छी। एना काम करते करते अपना सबके मारि देते। मारि देतो। ठीक है। मार कहै छी रे देतो तू मार। बेटा हमरा तखनी से प्यार कराए के नने। चल माय चल, जे चल भाई। हमरा लो चल। या ना तो। पकड़ा जाए तो हुआ टांग तोड़ दे। या बेटा या। केना ये छोरा चल, पूछैत चल, रही भाग, और तुम। काम करैत करैत आइ परेशान हो गेली। एते काम न रहली कहियो कहले। ए कहाँ छी ललिता? कथी? माय कहाँ है? माय कहाँ है? कथी रहे छै हाथ में धइए के घूमित? तऽ धरते रे। माय कहाँ हो? घास लगेले। कथी भेला के? कहाँ गेलिए? घास लगेले कथी भेला? घास लगेलिए। मोय गे। हो गया तोरा, तोरा एक थोप दिमाग हो गेल। हमर माय तोरा 5 बरिस हो गेलो बियाह कऽ के आइ घर में, कहियो हमर माय तोरा आई चौखट से बाहर जाय देलकू से कहता हमरा, आ तू घास ला पठा देली हमरा माय के। मतलब कितनो काम रहलो तोरा करबी, लेकिन अपना घर में बेटी बना के तो रखले रहलू, बने बने तो ना बौआइत रहले हा। आ एक दिन के खेला मेला कऽ के साउस बन गेले हा तो तू ओकरा परेशान करबी, तू ओकरा दुख देबी से कहता तू हमरा? हाँ, ऐसे बात तो ठीके कहै छी अहाँ। कहियो नंगना से बाहर जाय देलकै हमरा? अंगना से न बाहर जाय देलकू तो लेट से बुद्धि कुल गेली कहाँ माय? माय वही तक तऽ गेल घास ला। अर्जुन अब समझू। सब पढ़े में काम करे छै। एको के न देखी छी वहाँ, एको के न। आ ई कतौ ने देखली माय के? हाँ। कहाँ देखलिए हम? आ ओकरो दुनू के न देखी छी। ई बुझाइ पीत खिसने माय कतौ चलि नहि जाउ, जाउ ने खोजि के लाउ ने, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल। गलती हो गेलो, जाइ छी खोज, आ उ न मिललू न तो तू न मिलबे आई एहि घर में आई। माय कतौ चलि गेली, फिरते कि नहि फिरते ओकरा। जाइ छी हम घर के धंधा कोने ताले। एहि मौगी के कहलियै गई ट्रैक्टर से जोतक आ आलू रोपा दी, सही मौगी छीट देलकै घास आ पूरा खेत कऽ देलकै नाश। बढ़िया जी के जलम्बो नहि करलै, कतौ कतौ भेलै घास। मौगी खाली हमर बात नहि मानतै। आब तैम कऽ आब करे कैका दूर में आलुए रोपि देबै। दुखाई। चल ना, तोरा वजह से हमरा अथी होइत रहै। बैठ न कतौ। एँ, एना कैला तीनू के मुंह पर 12 बजैया, कथी भेला काकी? की कहू बौआ, घर में हमर पुतहुआ हमरा तीनू के एक दासा करैया, हमरा मार थप्पड़ से गाल फुला देलक आइ। ठीके बात कहै छौ भैया। हाँ भैया, ए भोर से हमरा काम करबैत करबैत डाँड़ पीटी सब तोड़ देने, तीनू के दासा करैया। ए से बात है? हाँ बौआ। ये काकी, अतबे बात ला अहाँ टेंशन करै छी हैं? ये अहाँ मुद्दा दियौ, नहि तऽ निवेदन दियौ, काल्हि के महिला आबि कऽ अहाँ घर में शासन चलायत। हौ डमरू भैया, तऽ मुद्दा केना कऽ के देते निवेदन सब? रे, एके गो निवेदन देबही हाँ तऽ ओहिमे बाप से भेंट भऽ जेतै ओकरा। ओकरा? हाँ। ठीके माय, बात कहि के। सही बात कहियौ, सही बात कहियौ। ठीके कहै छी बुआ, ये आब कते सही करब। आइ गे। हम सही छी, सही छी, हमर बेटो सही। आब जाइ छी, निवेदने दऽ देबै। हाँ काकी, देरी नहि करू आ जाउ, तुरन्ते दऽ देबै। माय, माय छै? ये कहाँ चल गेले रे? अर्जुन, अर्जुन गे माय, ई कहाँ चल गेले? कही जा माय, या है माय। ए, जाओ ना, जाओ ना, हाँ के बेटा अभी जाओ ना यहाँ का। जो मैं जो जो मैं निवेदन दै के है। माय एनो कहो। यो माय देख त ए, कहाँ कतऽ जाइ छै? हमर माय कहाँ जाइ छी हो? ए, जाहियो कतऽ? निवेदन दिया जाहियो। हाँ। तो घर वाली दशा करियो तै के लागि। हम कला दशा करबै, हम कला दशा करबै। तू नहि करছি तऽ तो घर वाली करी। हम अबै छी, 1 मिनट रुका तू। देखै छी? माय छोड़ बे सौतीन बेटी का। माय गे माय कहाँ जाइ छै तू? छोड़ ना, कहले मतार करते करते ये लाइट ना मतार तोहर घर में हो, हम नहीं छी मतार। गलती हो गेली के माय, माफ कर दे, बुझले गलती हो गेली। तोर पुतहुए रहलू मारे कनित कहैत रहली खोज के आनि दू माय कहाँ गेली, ओकरो गलती के एहसास हो गेली। वो 100 दिन बेटी का आब गलती के एहसास होइ छै। ओते हमरा एक भोर से उठली तखनी से हमरा दशा करे, अब पेड़ के राखि देना है मशीन नहीं। अच्छा वो समझ गेली, आब मारली ओकरो, कथी कहै छै आब कल के लाउ को खोज के कहाँ है, बुझले तू चल जेबे तऽ निमन लागत घरे हमरा। सुन न, चल न, बहुते कनी छु तोहर पुतहु घरे। कोने है तऽ कोने दे, बुझली कि नहीं? हमरा नहीं जाय के होबो। देखली निवेदन केना आबल तऽ केना गिर गिर आइ है, सीधे टेर भऽ गेल। हाँ हो डमरू भैया, अते दिन से घर वाली के नंगरी सुहे छले, सब दिन नौकर नौकर बन के रहे छले। आब देखली? आ आइ देखो ना निवेदन के नाम सुनी तऽ लऽ के जइबे है। ठीक है बात। ओने देखली हम बुद्धि करले तऽ देखली ने। हाँ गे माय, हम तऽ अपने मजबूर छी, ई औरी कटी छी तऽ अपने घाव, आ ई औरी कटी छी तऽ अपने घाव। तोहर बोली करब तऽ घर वाली लग से जायब, आ ओकर बोली करी छी तऽ तोरा सबके तकलीफ लागे, तऽ हम कथी करू कह? रे देखै छी मतार के घुरा आब लेलक। कथू कहतू ने तऽ लेकिन हमरा तो सब नहि छोड़बै। उड़ा देबै ओकर। अपन तो पहिने अपन दह कथी कथी करबी से हमहूँ भेलै। सब जानै छी। तू सब छोड़बे नहि करे। चल। ला हम कथी? कथी भेलौ गे? कथी छोड़बे न करिहे? कथी भेलौ? अथी दिया कह। कथी रहलू ई ई कथी रहलू कहैत? कथी रहल कहैत? निवेदन दिया कहै छलै तऽ कथी रहल कहैत? हैं? तोरा दिमाग न हो एकोठो? केकरो घर में छोट छिन झगड़ा होती तो तू पुलिस स्टेशन में पहुंचा देबू आदमी के। देखै छी? हैं? ठीक है। कथी हम नीके बात कहलियै? लोग के निमन सुझाव दै छी कि अपना घर में हिल मिल के रहै छी लोग, तऽ आरो घर के फोड़े में लागल रहै छा। हे देखी। हम फोड़े में लागल छियै? के के फोड़े में लागल? ओहन झगड़ा वाला बात नहीं बात कहि दै छी। अहाँ तऽ चाय केहन के झगड़ा वाला बात सुते सब आबो। ओना बढ़िया न कहि दै छियौ। धिया पुता सबके सिखा पढ़ा के निवेदन एक देबऽ। रत्ती गलती भऽ गेलै तऽ ओहि खातिर कथी निवेदन दऽ देतै आँय? तो हो भैया, ई सार हमरा तीनू के एतबे टा बात ला छलो सिक्का पर चढ़ा देने। हँ। ई सार तऽ खून करवा देतै। देखिए। नीके ना ना ना। ना लेकिन तोरा लेकिन दिमाग ठीक दिमाग तोरा सब सब दिन के अगर झगड़ा लगावे के आदत है, सबके घर में झगड़ा लगावे। एहने चालि जे सब दिन के रहत ना तऽ सबसँ मारि खेबै, सुधार लिअ। सार कते के घड़ी उजार देने। तोरा एकटा आदमी एहन होइ छै जे झगड़ा के सल्टी अबै छै, आ तू तेहन आदमी छु कि झगड़ा में तेल डाली छु, पेट्रोल आरो धिधोरा उठे, बुझलू? हे छोड़, चल, एकरा से कथी मुंह लगेबा? चल। सुधरे वाला है। चल, घरे चल। नहीं सुधरे। घरे चल। मोन चल भाई, छोड़, छोड़ दे, छोड़, चल। पकड़ ले, पकड़ ले। आइ के नहीं झगड़ लगाना, हम न जनी छी एकरा बारे में। एहन झगड़ पनी रहती तऽ सब मारे। चल। हमरा जनता तऽ हम नीके बात कहलियै आ ढऽ के गधा जी हमरा गदगदा देलक। माय बुझाइ बेसी पिता गेली, ओहि दुआरे नहि अबै है। हमरा से बहुते बड़का भूल भऽ गेली। चला आ माया। यो my, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, हमरा माफ कर दू। कनिया, माफी नहीं मांगू, उठा उठे दाब तो कैलो तू हमरा से माफी मांगे छ से यो कह। My, हमरा से बहुते गलती भऽ गेल। ई पेपर खातिर हम ओते घमर देखबै छली नहि, ओ हम फाड़ि दै छी। देखो कनिया, तोरे टा गलती नहीं छल, हमरो गलती छल। देखो कनिया न, हम तोहर काम के वैल्यू करे छलियो आ न तू हमर काम के वैल्यू करे छल। कतो न कतो हमरो गलती छै। ओए my, ठीके कहे, साउस साउस रे, पुतहु पुतहु रे। गे my सुन, आ भौजी अहूँ के कहै छी, समझ में चलि आयल नहि तऽ माय के अहाँ अपन माय लेखा मानबै तैयो होतै, आ माय गे तू भौजी के अपन बेटी लेखा मानबिही तब होतौ। देख, सही बात कहै छु अर्जुन, बुझले? आ छोड़ अभी झूठ मूठ के खेला। खाय लाला भोरे से काम करै छी, अभी तक 2 बाजे वाला खाना तक न खैलिए। ये बुआ हमरा से गलती भ गेल, बहुत माफ कर। देखी तब भौजी ठीक है, सब गोरा के लागी लाउ निकाल के खाना। बैठी छी my, आ बैठ खा ले छी। ठीक है, से बैठ हम खाना लगब छी। भाभी से नानू हमरा पर गए। अरे आ निमन से आ, मदद कर जो। बेटियों को हम बेसिए के पार पर चढ़ा लेना छलिए, हमरा बुझाई कि छोरी बोरा सब लाओ है, छोरी मुंह के जोर है तै खातिर साउस ल बास नहीं हो, एकरो संस्कार सिखाबऽ पड़तै तब ससुरा में बास हेतै, नहीं तो नहीं हेतै ओना बास। आ एकटा बात कहू सप्तरी वाली? कथी? हम अहाँ से नहीं बहुते प्रेम करै छी। झूठे देखावटी, बुझलिए कि नहीं? हमरा से प्रेम नहीं करै छी। कहियो न हमर शादी बियाह भ गेल छै त अहाँ मन राखै खातिर हमरा से प्यार करै छी। आइयो कोई लव करी तो शादी बियाह देखे जाय है, आ वैसे भी हम अहाँ के शादी बियाह के रूप से नहीं देखे छी, अहाँ तो हमरा लागी कुमारे छी। नहीं जेना अहाँ के मन बुझाइए बदलल बदलल। अहाँ के कैला एना बुझाइए? कैला हमरा एना बुझाइए? कहले कि शादी बियाह करे के टाइम एते त हमरा से शादी बियाह नहीं करबे, दोसर छोरी से कर लेबे। गे माय गे, ई त बबलू के भाई अर्जुन है, आई कोन मौगी जोरे बतियाई है? नहीं करबे न शादी हमरा से, हम बुझै छी के हम त खाली समय के पैरा तकै छी। त कहिया हमरा बियाह कर के ल जेबे अपन घरे? टाइम आबे दिउ न, सब चीज भ जतै। कहि दैया ई अर्जुन ओइ मौगी जोरे फसल है। रुक एकरा भाई के कहब, नहीं एकरा भाई के जे कहबे नै त नहीं पतिएती। ऐसे निक हम वीडियो कॉल लेबै न त देखा देबी तब पतिएती। हम कहि दै छी आप कोनो न कोनो डिसीजन ल लिअ, नहीं तो हमर घर वाला काठमांडू से आबे वाला छै, कहलकै कि से 1 महीना के छुट्टी में अयबै, हमरा जीनाइ मुश्किल कऽ देतै, भेटैयो नहीं देत अहाँ से। अच्छा ठीके है, 1 महीना के अंदरे में हम अहाँ के कहि देब। 1 महीना के अंदरे में नहीं, ओकरा आबै से पहिले। आबे से पहिले बियाह करू? आबै से पहिले बियाह नहीं करबै त की कहै छै, हमरा कहि देब न कहिया करबै से बात। अहाँ के घर वाला से आबे से पहिने हम अहाँ से बियाह कर लेब, टेंशन नहीं लू अहाँ। साँचो? साँचो, अहाँ के कसम कहै छी। भेल त ठीके है। आप भेल ने वीडियो, आप देखबे त पतिएबे करतै। आ ई अर्जुनमा केहन गे माय गे माय, एहि मौगी के गाड़ी में त ई बुझाइ एकर बेटा, आ ओहि मौगी जरे फंसल छी। रुक तू कनिका, आब तोरा बतबै छी। आब त विश्वास भेल न? हाँ विश्वास भेल, से कहि देलियै हम। हमर बात बुझै छियै कि नहि अहाँ? हम बुझै छी। हाँ तो भ गेलै, हमरा जल्दी से बियाह करके ल चलू अपन घर। कथी भेलै एकरा, केला कहलकै हमरा त जल्दी आबे लागी, से नहीं जानि कते लेट लगेते। हे प्रभु, की भेल? केला कहले आबे ला त जल्दी? एकटा खुशखबरी सुनबऽ लागी बोलेली अहाँ के। खुशखबरी? हाँ खुशखबरी। कौन? अहाँ के भाई हबे नै? हाँ। से बियाह करैया। बियाह करे? हाँ। अभी हम कुमार छे, हमर भाई बियाह करतै। त अहाँ कुमार छे के मतलब कथी? उ बियाह नहीं करतै? जेहे सेहे नहीं बोलू। जेहे सेहे नहीं बजै छी, पूछू न बियाह केकरा से करै है से बात। केकरा से? ये एगो मौगी जरे ना अर्जुन लव करैया, आ ओकरे जरे कहै छल हम बियाह शादी करब, तैसे हम सुनलियै त अहाँ के लिए कह। हे जेहे सेहे नहीं बोलू, बुझलियै ने? ए हम बुझै छलियै अहाँ ओना मुँह से कहब त विश्वास नहीं करब, ओहि दुआरे त हम सबूत लऽ के एलियै, बुझलियै कि ने? चलू देखाउ त। हम देखा दै छी अखन ते अहाँ के, दूध के दूध आ पानी के पानी। देखियौ अहीं के भाई हबे ना? रौसार कहीं कहीं मौकी जाने कथी करे? देखलियै कि ने? हाँ? बुझाइ मतार बेटा। सार के कहियो दिमाग भेलै या नहीं? आ नहीं होतै। भेल? हम कहैत रहै छियै त हमरा बात पर विश्वास नहीं करैत रहै छियै। अच्छा ठीक है, लिया जाइ छी हम घरे, बाद में भेट छी अहाँ से। होतै लू। हमरा से पहिले बुझाइ ओकरे बियाह करऽ पड़ता। ई कोन नियम तू सुनै छी? हमरा रो बुद्धि सिखै छै हमरा। कथी कहे बाबू, एगो मौगी जाने लव करे ह। मौगी जरे? मौगी जरे रहो? हाँ। एनो एहि दुनिया में लड़की सब कम पड़ गेलै। पता नहीं। वाह एलो। अरे बउआ एनिया ने रो महिला के आस गया ना लोभ करी छा। हाँ बाबू तोरा कही वाला छलियो केना था भल। ए कांच कुमार है कि बियाह? अब वो ना तो दुनिया के लागी बियाहल है। अच्छा आ हमरा लागी तो कुमारे है। यार तो